जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके आत्मनिर्भर मिथिलामे एगो देखबै छी किसान जे आलूके खेती केने छथि आओर आलूके गाछ सब बहुत सुन्दर लागल है और ई किसानके नाम छनि सीताराम महतो। हम हिनकासँ विशेष बातचीत करऽ चाहलहुँ आओर ई जे मेहनत केलखिन हेँ से देखा रहल छी अहाँ सबके आओर वएह हिनका जुबानीसँ सुनाबै छी कि अन्नदाता आलू किसाने करै छै तऽ हमरा अहाँ लग पहुँचैए जे हम अहाँ मार्केटसँ कीन कऽ खाइ छी। की यौ सीताराम जी, केहन आलू कहियौ, बाजियौ। ठीक छै। ठीक छै? हँ, ठीक छै। खेती करै छियै? हँ हँ। आलू के? हँ हँ। अहीं के अछि? हँ हँ। की तऽ की कहऽ चाहै छै मिथिलामे? की कर, की करऽ चाहबै, पब्लिक लए उपजबै छी। पब्लिक लेल? पब्लिक लेल उपजेबै, खेबै, पब्लिको खेतै। पब्लिको के मतलब बेचबै तऽ पब्लिक लग जा भेलै ने, 10 टका बेचबै तऽ अहूँ खेबै, पब्लिको खेतै। देखियौ, ई आलूके खेती केने छथि आओर एहिमे अहाँके काफी मेहनत होइत हैत, खर्चा भेल हैत सब की? बजियौ मिथिलामे। तऽ अहीं बजबै ने। हमही बजबै? हमरा की फुरायत। तऽ अहाँ खेती करै छियै कि हम केने छियै? खेती तऽ हम करै छियै, लगैत लागल छै। लगैत लागल छै। तऽ आलू तऽ बड्ड अछि अहाँके एहिमे यौ। हेतै तब ने, फसल तऽ लगा देलियै, खर्चा कऽ देलियै। खर्चा कऽ देलियै। खर्चा कऽ आब हेतै तऽ। हेतै तऽ। देखियौ, गरीब किसान, अन्नदाता किसान, आ किसान अन्नदाता हमेशा गरीब होइ छै, किएकि ओ हमरा अहाँ तक पहुँचबै छै अपन त्याग मेहनत शरीरके, आओर हम अहाँ मार्केटमे ओकर जे भी वैल्यू रहै खरीद कऽ खाइ छी। तैँ हिनका सबके सलाम करबाक चाही। आओर ई सीताराम महतो सबके देखियौ, अगो अछि जे कम गाछ एखन निकललैए, हिनकर जोरगर जोरगर छनि। तैँ हमहूँ वीडियोमे अहाँके दिखाबऽके कोशिश केलहुँ हेँ। जय मिथिला कहियौ। जय मिथिला, जय मिथिला धाम।